गांव के भूत झाड़ देबो। चुपचाप तू एक बेर अगर हिल ली त चलते। तू नानी गांव जेती रहा त जा दतियो रहा, अपना नया लगन जेती रहा त नहीं रहा त मान लतियो रहा, लेकिन ई कोन त टाटक सीख लेली हम मौसी मौसी गांव। बहुते हमरा मानै छै, हमरा मौसी के छोड़ के कोई नहीं। जल्दी चल, हमरा चल जल्दी। मारबै तऽ हम नीक नहि हाथ हाथ में कोई। हाँ, हमरा कोई फुटल जे जे होय, लेकिन मौसी गांव नहीं जातू। आगे बाप हगुआ जे छै से कमा के धो गेल हन। आय, हमर बेटा के एक रत्ती फरऽ नहि पड़ऽ दैया, कहियो भाभास नहि हुआ दैया। आय, जे जहाँ रहिया कोनो कपड़े लत्ता कोनो गहने जेबर आ लऽ के मौसी के दऽ आबै छै। अहाँके टांग पकड़ै छी, हमरा जल्दी दियौ मौसी के ने, हमर मौसी मरि जेतै, हम नहि जेबै तऽ हमरा नहि देखै छै तऽ ओ खाइ नहि छै। मौसी मरि जेतै। मारियौ ने। आँय, धछिया मर जेतै जे हमर पुतोह चैन से बसत ससुराल। आँय, अपना तऽ जे छै से बेटा पुतोह के कते नीक अहाँ बसै मरि छै। जेबै ने तऽ हम शान्ति से जेबै मौसी कन, बुझलियै? माय गे, माय गे, माय गे, गाय, बाप रे बाप, भागि गेलै। गाय धछिया, आइ तोरा हम छोड़ि देबौ। बाप रे बाप, हम जेबै मौसी। गाय, बाप रे बाप, हम लऽ हौ, हम तन पकड़ लेने हौ। देखी, देखी भैया कटनी के, देखी। हम जेबै मौसी देखी कन। आइ, आइ हमरा साल भरि से है देखै। हम जेबै मौसी कन। बाबा, बाबा। आइ पकड़ बाप सा भेंट करै छौ। माँ गे, माँ। हम जेबै मौसी कन। मामा। बाप रे, कते दौड़बैया, कते दौड़बैया हमरा। आइ चल। ओए माँ। आइ तोरा घर बंद कऽ कऽ आ तब जाके बिलैया लगा कऽ हमरा जल्दी आउ ने। आ बाप सा भेंट करै छौ, चल। ए माँ, हमर मौसी लग जल्दी आउ ने। हम कहने रहियै मौसी के हम अयबै। नहि जल देबै। जानवर बा डाहे के लाज शरम होय के चाही। आई बहन बेटी के जे छै से केना के लोक ससुराल बसबै छै, आई 2 दिन पर बोला लै छै। हाँ तऽ तू कहियो ओते जोर से नहि पकड़ू। अखन तऽ हाथे भेलै। आब तोरा ए खिल्ली जे छै, ई पैर पे खिल्ली जे छै, खिल्ली एहि खिल्ली के जा से तोड़ि देबो। जल्दी चल जानवर बा डाहे, तोरा हम छोड़े वाली छी। जल्दी चल। बाप रे, एते के देखै छी बेटी पुतहु सब कते सुंदर ससुराल बसै छै, बिना साउस के बिना कहल कतौ नहि जाइ छै। आ ई नैहरा नहि जाकऽ, बहिन गाँव नहि जाकऽ ई मौसी गाँव जाइया, आखिर बात की छै गे? हमरा मौसी बड मानै छै, हमरा बिना मौसी नहि रहै छै, अहाँके पता यऽ तऽ अहाँ किया नहि करै छी? बाप रे, देख गाय, आइ छोड़े वाला नहि छौ। रुक गाय, हकुआ के बेटी, आइ बाप सब भेंट करै छौ। रुक, हम नहि रुकबै, हम जेबै मौसी के। बाप रे बाप, तोरा आइ बाप रे बाप, हम लोग आ रे छोरा सब पकड़ रे रे गई में गई कते दौड़बैया के जानवर बा डाही गे। रुक आइ, नहि तऽ बाप सब भेंट करबो। कतऽ रुकल, कतऽ हम रुकल? जेबै मौसी के। तोरा कहै छौ मौसी लग नहि जाय ला। हम जेबै। चुपचाप तू चल। ना, हमरा मौसी लग जान देबै तब रुकबै। बाप रे, आइ तू चल, आइ छोड़ दे। हम मौसी लग जेबै, हम मौसी भाइ लग काटनी तोड़ दै छौ आइ बढ़िआँ से। चल पहिले भाइ डाही तै नहि गे बाप कर हगनी। अब हम नहि जेबै, मारि गे। नहीं जीबी तऽ मर जीबी तऽ चल। मरि तू गेलियै। मर जी, हम बेटा के दोसर बियाह कर देबै, चैन से रहू। मौसी लेकिन तोरा गे। जाय नहि देबो मौसी के। तोरा के कहतो मौसी, हम मरि गेलियौ गे। हमरा मारि मारि के हालत। चल चल। मजा पठै छै तऽ बात लऽ ने। ए, एगो चीज कहत, अपना जे ए उपाय नहि छन तऽ दोसरो चीज के सत्यानाश करै छथिन। बेटा बाइक लऽ गेलन आँय, आ तेलो ने भरा देलकन ओहिमे, आ तोड़ ताड़ कऽ दऽ गेलन, से बड़ नीक लगै छै अनका चीज के सत्यानाश करै तऽ मे। बेटा ने हमर लए गेलै तऽ हमरा पर किया एते झाँपि फाँपि बजै छथिन? तऽ भाय ने बेटा छियनि हिनकर, आ बजबै के दोसर पर हम? हाँ, बेटा छियै तऽ बेटा के देलखिन किया मोटरसाइकिल? उल्टे किया हाँ? देलियै? नहि दैतियै तऽ इएह कहितथिन जे किया ने हमरा बेटा के बाइक लऽ कऽ देलहुँ, आ अगर दऽ देलियै तऽ कहै छथिन किया हम तऽ देलखिन। भरि गाँव मना करै छियै जे केओ ओकरा बाइक नहि देले, काल्हि टांग तोड़ि लेतै, हाथ तोड़ि लेतै। हाँ, आ जँ टांग हाथ टूटि जेतै तऽ हम गाड़ी वाला के बेइज्जत करबै हम। के हाँ? जुबान खींच लेतन फेर गाड़ी वाला, जुबान खींच सीधे लेतै, एना जुबान कऽ खींच जुबान लेतै, खींच हाँ? लेतन, से बुझलथुन। भरि गाँव ई सार पार आ जकाँ लड़ल फिरै छै तऽ हमरा हम बेटा सार पारा, ई कथी छथि? कुत्ता बिलाइ? कुत्ता बिलाइ? आँय? हिनकर बहू नहि सार पारा छनि, बेटी नहि सार पारा फेर छनि, अनसर सार बात नहि पारा बाजती। कथी अनसर बात बजै छी? भोरे, भोरे, एक भोरे, बेर भोरे बाजत कहै छै। जीभ पर छोड़ देबो, सब टाक तबर खींच लेब। की बुझाइए अहाँके? बढ़ल चढ़ल बात। हमर चुपचाप बाइक के हरजाना दिया गए तऽ पंचायती बैठाब, 10टा लोग के बैठा कऽ खपड़ी से चाटि के तोड़ब हम। ठीक है सब। अरे सुन। गलत सलत बात नहि अरे कहू। सुन। ठीक आँय? छै, हम जे छै ने गलत बात हिनकर हम कहू। पंचर ठीक करा देबनि, लेकिन काल्हि से हमरा बेटा की नहि दिहथिन के? मोटरसाइकिल। हाँ, हमरा दुहार पर आयत तऽ सतबरना से झाँट कऽ हम विदा कऽ देब, से बुझलियै हाँ, पहिले। तऽ आब देथिन तऽ हम हिनकर हाँ। मोटरसाइकिल बेच देबनि, के हम बुझलखिन? हम हाँ, अहाँके बेच ए देब, बड़ा अहाँके बड़का बेच देब, मर्द ई से बेच बुझलियौ। देथिन आ दुनिया करथिन। गाड़ी आ नारी हाँ, के गाड़ी कभियो आ नहि दै छै, से अच्छा ठीक छै, हम बुझलियौ, दूगो की लोक के बुझाइए कहै छियै, अहाँके? ताहिके बाद हिनका हम देखा दै। बेशरम ठीक लोक छै, अहाँके रहै तऽ फेर हमरा बेशरम कहिया बेशरम हम बेशरम निर्लज्जा बेशरम पत्ता बेशरम बुढ़बा कभी बड़ा खाम में के बैठ देबै ना। अखने हम हाँ, ठोठरी बुझल दान कि नहि? देबैथिन जे ठोठरी दान ठोठरी दे। देबै ओएह मोफलर से सीधा अंत बंत बात सब जनमाल बा डाही कते हमरा गाछी वृक्षी में दौड़ेलक हन आ तू नहि जानै छी हमर जे सहेली साफ जे छै से धकरा के हम अपने धकरी हमरा छी सहेली सब जाइत रहै छै अपन मौसी एहिठिना हम मौसी के बिना नहि खाइ छियै नहि उठै छियै नहि सुतै रहियै आइ बियाह भऽ गेलै अच्छा तब ने यानी सहेली जे करतौ से तू जे छै से करबी मौसी के बिना मौसी के बिना तू नहि खाइ छी नहि पियै छी नहि रहै छी चल चल हमरा मारबै तऽ हम आओर भागि जाउ हमरा मारबै तऽ भागि जेबही आ तऽ तोरा पर हम एते निगरानी रखबो आ ताला मारि के रखबो जे तोरा जैना हम मुश्किल कऽ देबो बाबा बा भागि जाइ जा हमरा छोड़ि दियौ ने माये चुप कर चल तऽ तोड़ि देबो गत्तर गत्तर के तोड़ि देबो जाइ छियै माय चुपे चापे टांग के झाड़ि देबो बाप रे बाप देखियौ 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 ए ए, से धकरा छै गै। कोना ककरा छै आइ हम धकरा से हम तोड़ि देबो। जनमलवा डहिया तऽ- सुनत ना पागल भऽ गेलखिन ई सब पागल है। हां नानी चले करै हमरा बचबू ये ई पहिले कहू मारि देत अहाँके तऽ पुतहु यऽ ई हरदम जे कहै छै हम मौसी लगन जायब किया चलि जेतै कनिया एतऽ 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 सुनत ना तऽ मौसी लग जेतै तऽ रास्ता से जेतै ना आ ई लाठी लऽ लऽ के लठवार करै छथिन ठीक काम करै छथिन लठवार नहि करै छै कनिया तऽ कथी करै छथिन हमर बेटा जे एते कमाइया केना हकमै छै कहियो ने घर में पूरी पड़ैया सबटा हमरा बेटा के कमाई लऽ लऽ कऽ लऽ लऽ कऽ मौसी के मोट करैया एतऽ तक गल्ला में सोना के झुमका देने रहे हमर बेटा नहीं, से नहीं। मौसी के दऽ झूठ एलियै। बजैया हम कुछो नहि देलियै मौसी के तऽ सुरत एकरा रवाना छथिन मौसी की खाली हिनका करके साइड नहि दुआरे छियनि मौसी लगे नहि जा देबै हम अपना घर में रखबै कहियो नहि तऽ जाय सुनू ने कनिया लोग अपना घर में रहै छै लेकिन मौसी लोग सब दिन कथी लए जेबै से पहिले हमर कहू तऽ मौसी हम मौसी लए नीक लागै छै रहैमे ई नटिनिया लए बुझियो बुझियो अरे नानी मौसी गाँव लग- जेतै चलतै सुनू, आ सुनू। माय लगन जेतै चलतै लेकिन मौसी लगे नहि जाय देबै अरे बियाह दान भेल तऽ आब अपना घर में रहबै कि सब दिन मौसी हमरा लग जेबै जेबै काल्हि चलि एबै आइ मौसी हम बाप से सुनू तोरा जे कहै छी से घर बसायल करू कनिया बुझलियै ना आ एना जे करबै तब तऽ उजरी उपटी के घर भऽ गेलै माय तऽ केना नहि मारलकै तना ही तऽ मारलकै मारै छथिन कथी एहि दुआरे छथिन नहि हमर बदमाश छथि कहल नहि मानै छै पूरा ई नहि मौसी लगन नहि जाओ अहाँ शान्त रहू से जायके छै तऽ माय लगन जाओ नानी गाँव जाओ बहिन गाँव जाओ दादी गाँव जतऽ जेतै जाओ हम नहि हम अखबरो जाइ छियै दादी गाम हमरा जल्दी गे खेल आ तऽ रास्ता से खेल जायब ना। करै छी। आ ई बकरी चरवा देख आगा कहै छै लाठी कि लऽ कऽ ई देबार छथिन, तिरिया पीछा चले से तऽ ओ जाय। पढ़ाई के दैबो नहि जाने आँय तिरिया से तऽ पढ़ाई के दैबो नहि जाने हमर बेटा अयतै आ तकर बाद फटफटिया से तोरा लऽ कऽ जैतौ आ लऽ कऽ आबै हमर घर वाला तऽ आओर नहि कतौ जाय लए दै बस भऽ गेलै अरे एके सप्ताह बचि गेलै हन, आबि रहल छै पंजाब आ सुनत पहिले बौआ आबै छै ने हाँ। तऽ बुझा समझा कहै हथिन बौआ रौ गाड़ी से नेने जाही आ की कहै छै दू दिन रहतै आ बौओ चलि एतन पुतोहुओ चलि एतन आ ई एना कैला मारि तऽ बराबर करै कतऽ छै? नहिरा से नहिरा जेतै कि मौसी लगन देखियौ जेतै देखियौ देखियौ लोक जे सुनतै तऽ ई की कहतै से पहिले कहू छोड़ू लेकिन अहाँ अपने कान में रखब हमरा अहाँ जा दे हटू हटू हमरा रास्ता हम तऽ जेबे करबो लेकिन अपना ले हम रखि देबै। जल्दी चल चल जे अपना ले मौगी सब बात अथी करै छै चल जंगल जल्दी। तेहन उतरी लबरी छै जे पूरा टोला गांव में आ सर कुटुम के सबके कहते तेहन कुटनी छै अहाँके घिनात ना कते के बेटी पुतोह के घर उजाड़ि देलकै कते के सैह बहू में जे झगड़ा लगा के सैह बहू के रिश्ता खत्म कऽ देलकै हमरा तकरा लगै तू चाहै छी जे सास सबसँ गाय आइ कऽ दै छियौ हमरे नाम छै ललमुनिया ई पहिले कह तोरो तऽ बड़की बहिन छौ कहाँ जे छै से मौसी गाँव आबै छै हमरा सब पता लगलै फोन कऽ के कहलियै फुलझरिया अहाँके बेटी नहि अहाँ आबै जाइए, छियै तऽ कहलकै नहि ये माय हम कहाँ आबै छियै अहाँ जे छै से नहि आबऽ दियौ हमरा बहिन सपना के ओ झूठो बाजै छियै अहाँके बेटी आबैत रहैया घड़ी घड़ी अहाँ जाइत रहै छियै अपन नैहरा तऽ से कुछो ना हम जाइ छियै तऽ ई हमरा पहिले कह हमर बेटी आबै छै तऽ माय लगन नहि आबै छै तू हम माय लगन जइहे अच्छा तऽ माइये लगे ने जेबै तऽ ककरा लगे जेबै आँय आ ई अच्छा। बतबू तऽ दोसर के बेटी जाइत रहै छै हमरा मन मे लालसा लागल रहै छै ई पहिले कह हमर बेटी आबै छै तऽ माय लगे तऽ तूहो जेबही माय लगे तऽ लेकिन आब तोरा पर हमरा विश्वास हटि गेल विश्वास कोनो हम विश्वास कथी नहि करलियै? एना जे गिनबै छियै भरि टोला मोहल्ला सबटा देखै छै अहाँके नीक लागैया ठीक छै। हमर घर खानदान बहुत ऊँचा छै अहाँ जकाँ नहि यऽ गिरल खानदान एके जनमल बाटा है तू खानदानी बेटी रहती रहे तू पैर उठा के बैग उठाती रहे ई चल जेत रहे उछली मजबूरी रहे मे प्यार से कहै छी जाय लए दै लए तऽ नहि जाय लए दै छियै माँ तोड़ देबो जे कोई ने कह जाते गांव में हमरा हमरा चल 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 तोड़ देबो चल चल जल्दी जल्दी चल नहीं जेबो जल्दी चल जनमल बाटा है जल्दी चल हमर ताई बाप से भेंट कर भाग चलू तू भाग बैग हम छोड़ दियो चल नहीं